बेस्ट बिरयानी अनडाउटेडली। आओर हमर घरक बिरयानी सब एहन होइ छै ने जे कोनो भी बेस्ट होटलके बिरयानीके टक्कर दऽ सकै छै। हमरा तऽ एना बुझाइए कि हमर घरमे ने सब बिरयानी बनाबऽमे धुरन्धर छै। आओर हमरा एना बुझाइए इंटरनली हिनका सबमे कॉम्पिटिशन चलैत रहै छै कि के सबसँ नीक बिरयानी बनाबै छै। आओर ई तीनूए विनर छथिन, मम्मी, आभा दीदी आओर जागृति। हमसब जखनो ऑर्डर करै छी बिरयानी तऽ ईसब पनीर टिक्का बिरयानी मङ्गा लै छै, बट पनीर टिक्का बिरयानी हम बुझै छी बहुत नीक छै, बट हमरा वेजिटेबल बिरयानी बेसी नीक लागैए। Not that कि हमरा पनीर टिक्का बिरयानी नीक नहि लागैए, नीक रहै छै ओहो, बट वेजिटेबल बिरयानीके कम्पैरिजनमे हमरा नहि लागैए ओ कतौ। बाकी सबके अपन अपन पसन्द छै। अहाँ सबके की पसन्द अइ? हमरासँ जहन केओ पूछैए कि अहाँके खेनाइमे की नीक लागैए, तऽ हमर सरल उत्तर रहैए खिचड़ी या पुलाव, कियाकि काल्हि भने अगर ओ हमरा कहियो देथिन कि हमरा लेल बना दिअ, तऽ ओ हमर माथापर नहि आयत। हमरा एना बुझाइए जकर सबके नम्बर सेम रहै छै ने, ओकर सबके फूड प्रेफरेंसेसो मैच करै छै। जेना हमर फूड प्रेफरेंस, जेना हमर घरमे जकर हमरासँ सिमिलर नम्बर अइ, ओकर साथ हमर फूड प्रेफरेंस मैच करैए, लेकिन ओकरा मार्शमेलो पसन्द छै, हमरा मार्शमेलो कनिको नहि पसन्द। आओर ओकरा चिपकू गमी बेरीज नीक लागै छै, जे हम खा नहि सकै छियै। तैयो जखन पानिमे चाय पत्ती, नून आओर मरीच मिलाकऽ हमरा पिया दैए, तऽ हम पी लै छियै। शायद एकरे कहै छै फूड प्रेफरेंस मैच भेनाइ।